प्रदेश नंबर 2 प्रदेश सभा एक वर्ष पूरा केने छै। एहि अवसर में 4 दिन धरि विभिन्न कार्यक्रम का प्रदेश सभा पहिल वार्षिक उत्सव मनौने छै। अतबे नहि, प्रदेश सभा गठन भेल दिन अर्थात माघ 21 गते प्रदेश सभा परिसर में विशेष समारोह के आयोजन कयल गेल। प्रदेश सभा एहि एक वर्ष में संहिता के व्यवस्थापनक लेल आधार मानल जाय वाला ऐन कानून में बेसी केंद्रित रहल, जे आवश्यको छल। बिना ऐन कानून प्रदेश में कोनो काज नहीं कयल जा सकबाक निष्कर्ष निकालैत प्रदेश सरकारक संगहि प्रदेश सभा सेहो एहि में केंद्रित भेल। प्रदेश सभा के एहि अवधि में बहुत उतार चढ़ाव के सेहो सामना करऽ पड़ल। एक वर्ष में 73 टा बैठक बैसल, किछु बैठक में विवाद सेहो उत्पन्न भेल। ओना तऽ 2074 साल माघ 7 गते बैसल प्रदेश सभा सदस्य के शपथ ग्रहण समारोह में सांसद सब हो हल्ला कयने छल। ओहि बैठक में प्रदेश सभा सदस्य सब शपथक भाषा के लऽ कऽ हो हल्ला कयने छल। तहिना प्रदेश सभा के पहिल बैठक अर्थात 2074 साल माघ 21 गते मधेश आंदोलन के शहीद सबके तस्वीर नहीं राखल गेल कहैत सांसद सब असंतुष्टि जनौने छल। प्रदेश सभा में अखन धरि 27 टा विधेयक पेश भेल छै, जाहि में से 16 टा पारित भऽ चुकल छै। पारित भेल विधेयक में से प्रदेश प्रहरी सेवा संबंधी व्यवस्था कर बनल विधेयक सबसँ बेसी चर्चा में रहल। संघ से पहिने प्रदेश से ई विधेयक नहीं आनल जेबा कहैत बहस सेहो चलल। यद्यपि आश्विन 27 गते नेकपा के असंतुष्टि के बीच बहुमत से ई विधेयक पारित भेल। यो प्रस्तावको पक्षमा हुने माननीय सदस्यहरूले हुन्छ भन्नुहोस्, यसको विपक्षमा हुने माननीय सदस्यहरूले हुन्न भन्नुहोस्। हुन्छ भने पक्षमा माननीय सदस्यहरूको बहुमत भएकोले प्रदेश प्रहरी सेवा सम्बन्धी व्यवस्था गर्न बनेको विधेयक 2075 का सन्दर्भमा प्रदेश प्रहरी सेवा सम्बन्धी अध्ययन विशेष समिति 2075 को प्रतिवेदनमा उल्लेखित संशोधनहरू बहुमतले स्वीकृत भएको घोषणा गर्दछु। तहिना दोसर चर्चित विधेयक सार्वजनिक प्रशासनक लेल करार में कर्मचारी भर्ना संबंधी विधेयक अछि। इहो विधेयक अगहन 10 गते बहुमत सँ पारित भेल छै। विधेयकको प्रस्तावना सर्वसम्मतिले प्रदेश नम्बर 2 को संवैधानिक प्रशासनका लागि करारमा कर्मचारी भर्ना सम्बन्धी व्यवस्था गर्न बनेको विधेयक 2075 को पाउनु बनेको घोषणा गर्दछु। इहो विधेयक में अपना सब दर्ता करौने संशोधन प्रस्ताव के व्यवस्था कयने कहैत नेकपा के सांसद सब असंतुष्टि जनौने छल। ई दुनू विधेयक पारित भेला सँ प्रदेश 2 में अपने कर्मचारी आ अपने प्रहरी भर्ना के बाट खुजल छै, जे प्रदेश सभा से कयल गेल ई महत्वपूर्ण काज छल। एक बरस में 16 टा विधेयक पारित। प्रदेश सभा बीतल चैत 14 गते पहिल विधेयकक रूप में प्रदेश आर्थिक कार्यविधि विधेयक पारित कयने छल। एकर बाद मुख्य न्यायाधिवक्ता के काम, कर्तव्य आ अधिकार तथा सेवा के शर्त संबंधी कानूनी व्यवस्था कर बनल विधेयक, प्रदेशक सार्वजनिक लिखत प्रमाणीकरण कार्यविधि के व्यवस्था कर बनल विधेयक, स्थानीय तहक पदाधिकारी तथा सदस्य पयबाक सुविधा संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक, प्रदेश विनियोजन विधेयक, मुख्यमंत्री तथा मंत्री सभक पारिश्रमिक आ सुविधा संबंधी विधेयक, प्रदेश सभा के पदाधिकारी तथा सदस्य सभक पारिश्रमिक आ सुविधा संबंधी विधेयक पारित भ चुकल छै। तहिना क नीति आयोग संबंधी विधेयक, आर्थिक विधेयक, प्रदेश विनियोजन विधेयक, प्रदेश वित्तीय हस्तांतरण व्यवस्थापन विधेयक, प्रदेश प्रहरी सेवा संबंधी विधेयक, विपद व्यवस्थापन संबंधी विधेयक, आकस्मिक कोष संचालन विधेयक, सार्वजनिक प्रशासनक लेल करार में कर्मचारी भर्ना संबंधी विधेयक आ प्रशासकीय कार्यविधि नियमित करबाक विधेयक पारित भ चुकल छै। 8टा विधेयक समिति में बिना परामर्श पारित करब उचित नहीं रहल विधेयक सब प्रदेश सभा अंतर्गत के समिति सब में भेजल गेल छै, जाहि में से 8टा विधेयक रहल छै। एहि विधेयक सब में से प्रदेश सभा सचिवालय संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक, मदरसा शिक्षा बोर्ड गठन संबंधी विधेयक, प्रदेश सभा 2 गांव नगर आ जिला सभा संचालन कार्यविधि विधेयक, प्रदेश 2 गांव सभा आ नगर सभा के कानून निर्माण प्रक्रिया संबंधी विधेयक, सुशासन प्रत्याभूति करबाक संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक, प्रादेशिक सवारी तथा यातायात व्यवस्था कर बनल विधेयक, दलित सशक्तिकरण संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक आ प्रादेशिक विद्युत संबंधी विधेयक रहल छै। 3टा विधेयक अखन दर्ता। तहिना क 3टा विधेयक अखन प्रदेश सभा में दर्ता भेल अवस्था में छै, जाहि में से प्रदेश लोक सेवा आयोगक काम कर्तव्य अधिकारक संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक, बाल बालिका के हक अधिकारक संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक आ प्रदेश दुग्ध विकास बोर्डक स्थापना कर बनल विधेयक रहल छै। एना क प्रदेश सभा में पेश भेल में से अधिकांश विधेयक पारित भेल छै, मुदा प्रदेशक राजधानी आ नामक विषय में प्रदेश सभा में प्रस्ताव समेत पेश होबऽ नहीं सकल छै। ओना त सरकार कार्तिक 11 गते एहि विषय में सुझाव लेबाक लेल संवाद तथा सुझाव आयोग बनौने छल। शुरू में 45 दिन देल गेल एहि आयोग के म्याद पूरा भ क फेर 2 महीना और देल गेल छै। एहि अवधि में आयोग सुझाव लेबाक काज सेहो पूरा क चुकल छै, मुदा आयोग से सरकार के प्रतिवेदन बुझाबऽ बाकी छै। प्रतिवेदन अयला बाद मात्र राजधानी आ नामक विषय में प्रस्ताव ल जेबाक प्रदेश सरकारक तैयारी छै। आशा कयल जाय प्रदेश सभा के दोसर इनिंग में महत्वपूर्ण ई विषयक निष्कर्ष लागि जायत। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली।